ढेर का दवा, ढेर मारा दवा, दर्द का दवा, बगत का दवा आ कमर का दवा। कथी के दवाई छौ? ई ढेर के छै, ढेर मारा दवा, ढेर हर कपार में नहीं धरता मर जतो। ढेर कपार में आय कथी बाजै छी तू? ढील मारा दवा छै, ढील नहीं धरे हो ढील। ढील? हाँ। हम तऽ सुनै छली दोसरे बात। हाँ छै ढील। हाँ। हाँ। दवाई लेबी ना चाटते सब ढील मर जतो, एकोरा ढील नहीं रहतो, बुझली? ढील कहै छै कि ढील कहै छै एकरा तऽ हमरा तऽ ढील गए नहीं सुनै छी। कते रुपया? मिला के दे दही ना, 10 टका पड़े छै एक डिब्बा के। बहुत नहि भेलौ? नहीं भेलै बहुत, ओहिना। देखा तऽ ट्राई करै छु लगा के, पहिले मरे छौ कि नहि? है ओना में केना हेतौ? नहीं हेतौ, पहिले पैसा ला। पहिले जांच बताब ना, ढील नहीं मरतौ तऽ कथी के पैसा? डॉक्टर जांचे छै से ओना हेतौ केना? तू डॉक्टर नहीं छी से जांचबी? हाँ डॉक्टर नहीं छी, ढील के ला जल्दी। नहीं हेतौ, नहीं लेबी तऽ नहीं ले, हटा। हे? जल्दी ला गई छौ। चोरी जबरदस्ती कथी लए करै छी गे? कथी ले करै छौ रे? दे ने तऽ चुपचाप। कना खाय लए नहीं देबी ना? हटा। ला ना पैसा देबौ। ला पैसा निकाल। पहिले देखा ना। और दर्द दुखावे हो, दर्द करे हो। छुबै छी कला? या दर्द के दवा है। ई कथी छियै? ई फेरन लवली छियै, फेरन लवली ई सब होइ छै ना। नहीं लगाइ छियै। ढील मारे वाला हौ। दवाई दे ना। कथी लै छी तू यौ? ढील मारे वाला दवाई। ढील मारे मुस मारा दवाई लेबे न करे, घर में मुस लग छै, ढील मारा दवाई ले छै। मुस धरे छै कि ढील धरे छै हमरा? तोरा ढील पड़ल हौ? हौ, हमरा तऽ छै हौ, कखी नहि छौ। देख। कखी न है, कखी ओरा गेलै। ई नहि छौ, घर में टूटि गेलौ कखी। अनहुथे जनमल छै। लाबऽ ना, एकर बात नहि कर, लाबऽ ना हमरा। तोहर घर वाला छियौ? हँ। एकरा तऽ कम ने ढील हेतौ। हे, हमरा ढील नहि छै। आँय? हमरा ढील नहि फड़ल है। हौ। हँ। एकर बात में केला पड़ै छै, लाबऽ ना जल्दी। हैया ले ले। कोन कंपनी के तू कोन तेल छियै ई? मरदबा तेल। ई मरदबा तेल छियै, ई मगियाही तेल छियै। ई मौगी लगाबै है, मरदबा लगाबै है। ए से हम कहै छियै मगिया नि तेल नहि रहै छै। हैया देखी। ने सुनने छियै। हैया देखी, साढ़े का तेल। हाँ हाँ, साढ़े का तेल है। ई तेल से कथी होइ छै हौ? सरहा लगाबै वाला तेल छियै। सरहा लगाबै है। सर हाँ। हाँ। नहीं ढील मारा दवाई दे ना, साढ़े तारे का छी नहीं लेबै तेल। हाँ ई जे है ना। हे अथी नहि हौ, दांत में हमरा अथी भऽ गेल है, कीड़ा लागि गेल है, दांत के कीड़ा लगे वाला अथी नहि हौ, हे, मरे वाला। हे, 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 हमरा दांत के कीड़ा मरे वाला किन दे ने। हैया ई देखै छी, ई ते साँझ बिहान खाली देखिया। हाँ। खाली छौड़ी देखिया। छापल हो। हाँ खाली देखिया, नहीं लगाबिया। हाँ। कहली छौड़ी छापल हो। हाँ छापल है कि कोन के तरह मांगने ही बिसरा गेलिए। दांत में कीड़ा लगल है। दांत में? हाँ देबे कि नहीं देबे, नहीं तो हम चल जाइ छियै। रुक, हमरा गड़बड़ लागे है। ढील मारा दवाई दे एकरा। इतना दीटा सामान रखने रहिए, के लेलकै? सामान हे कहाँ लेलियो सामान तोहर? हम तऽ दूरे में छियै, हम तऽ छुपले हैया देखी, दर्द के दवाई कहाँ है दर्द के? हे तऽ कतऽ कतऽ लेने छौ? हम लेने छौ ताकि तऽ कतऽ लेने छौ? कहाँ? हमे कहाँ? की? केना छुबै छी दोसर घर के बहू के? हैं? हे हमर बहू के हाथ में लगा बुझ तऽ ठीक नहि हैत। तोहर बहू तऽ ठड़ा नहि भेल छलौ? तऽ ठड़ा भेल छलै तऽ कहै छी हम चोर नहि लागल लागै छी तोरा? चोरा लेल छी हम तोर सामान के किने लेल? अपने से चेक कर ले तऽ। यो हमर बहू के तू हमर बहू चोर नहीं हेबे नहीं है छे। हां हे तो ओकर से फरिया ले, हम घर जाइ छी ताले। रुक रुक। चला। कैला रुक रुक से? हमर सामान लेने है तऽ ओकरा कते हाथ से? हमर बहू के हाथ में लगा हो तो ठीक नहीं हैत। ने कोन गाम रहे था? कोनो गाम में हे, तोहर सामान यदि देने तोर है। निकालबी ने तऽ मुँह कान झाड़ि देबो हमर गाम से, बुझली? आ निकालि देबो, इहो सब छीन लेबो। कोन गाम रहे था? कोनो गाम रहे छै तऽ उल्टे सामानो ले ले छै, उल्टे मुँहो कान कोन झाड़ता। सामान लेने है यौ? हमहूँ तो ओतऽ ठाढ़ भेल छी, नहि देखते हमे? आ तूहो तऽ ओतऽ छी। एक बेर चेक हैया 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 कट्टा हाँ, हैया। कट्टा कट्टा छै कट्टा छै हैया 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 हे कते तते हाँ वो मिले देखा हम काट लेबो तते तते हैया हैया हाँ, देखी ने से मुँह फोड़ दे हैया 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 कट्टा रे कहाँ मम्मी ने रे देखा। नहि छै जते मन तू तते वो देखेबी ओते राखने छै तऽ ओते उंगली नहि देखेबो हम जाइ छियौ हैया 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 वो में फेंक कतरे खाओ देखो सामान लए कऽ चलि गेला हे हे हाँ, बोलबिए हम लोग के सामान लए कऽ चलि गेला खाली और दिमाग खराब करे छौ हे सब चीज उल्टा फुलटा देब हम ला उल्टा बता मंगनी में है बड़ा हर पर सामान ले आने के एकटा एकटा एकर सामान ले लेकर यहाँ से चल जात रह कल मत चुपे चापे चल जात रह ढीर का दवा ढीर मारा दवा